छै पैसा नीक। ए जकर टाट छै बाबा, बड़ी खिसियाल गिरहतनी छै। हम जिया के जो ताबे बीड़ी पिए छै। हाँ, की भेलै गिरहतनी? गिरहतनी पाका नहि छै। आरे तोरी में काम करे ससुरता रहे छै ये ना तो ओना खिसा। ओतय ऐसा हल्ला करै छै। हाँ। की भेलै गिरहतनी? ई तार जे बनबै छै, पैसा केहन काज के लेना छियै? पैसा कमाबै लए भीड़ भाड़ बेसी ने पड़ै छै। काम करे छै तऽ पैसा नहि लाभ, कथी झुटका लाभ? आ ई कथी बहन छै? देखी तऽ, एक कता से ओहि कता देखाइ छै। ठकुआ टाट में एक कता से ओहि कता नहि देखते तऽ कत गाछी में देखते? ठीके छै, कनि टाट बिगड़ा दियौ आ कनि ई टाट तऽ बेसी बात छै, आ यदि नहि लगतै तऽ एकोटा टका नहि देब। कथी? आ ई चिकन माटि आ गोबर लऽ कऽ साटबै तऽ ई बंद नहि हेतै? अहाँके कनिया के साटल, हमरा लुरि नहि छै। लुरि नहि छै तऽ एहि टोलमे जान बहुते भेटै छै। ये टोपी सटा। अहाँ नहि बाजै छियै, सुट सुट के जाना जाइ छियै। नहि गड़बड़ायत, एकदम नीक से बना दै छी टाट। आ नहि गड़बड़ा, अहाँ सब तर के देना जाइ छियै। आ तऽ देखै छियै, कतऽ से ओहि कतऽ देखबे करै छै। आब ओहि कता से ओहि कता नहि देखबै तऽ हवा नहि ने जायत गर्मी महिना? गर्मी महिना तऽ घर साटल रहै छै तऽ हवा कने के जेतै? झाल रहतै ने। ताहिमे झाले बना देने छी हम। अहाँ जे छै ने गपे मे बरदा दियौ, काम कखनी करतै ई जे छै ने। से ठीके छै, हम देखै छियै से तऽ साँझ ताम पैसा लए लेब तब बुझबै। कथी? पैसा। अहाँ चिन्है नहि छियै हमरो आरके बेचना या फेकना के। पैसा तऽ हम मरल मुर्दा से लए लै छियै, अहाँ तऽ फिलहाल जिन्दे छियै एखन। ले ले। अरे नीक नीक से बना। से बनाबै तब ने लेबै। आ बड़का गिरहत लग फोन करबै, कबे मालिक मलेशिया से आते ट्रांसफर कर दे। डाक नहि देखत। गिरह तऽ हमर नहि सुनता बात, तेहन का छै चाहे के गिरह सुन ले। ए, आगाँ नहि बाजै छी। तरक तरक नहि आबू, एकटा भात दालि तरकारी नहि दियौ, चारि तरकारी दियौ। तऽ ओना अहाँके की बुझा पड़ल? देखियौ तऽ पसीना। आने माछ बना दियौ। आना किरीट मारने छियै आ लिपस्टिक लगेने छियै तऽ बेसी बुझै छियै? हमरो के काम देखी तऽ। यौ भैया, सुनू, कहै छी एगो गप, मलकाइन बड टेटायल है, नाश्तो खाय नहि देलक। मालिक बड़ी नीक छै। मालिक नहि ने आयल है। मालिक कहियो एतै अखन ने। चली जलखै आयल है अपना आर के। आ बोली से लिअ। जलखै नहि एलै, माछ के तरकारी क्या खलकाते गैस रोटी। ओ देखलियै? तऽ काल्हे खेल। काल्हे खेलियै। हवे कौलका बनल टाट देखियौ तऽ केहन यऽ। आँ? हर दिन में एकटा टाट बनाबै चारि गोरा। कथी? आँय? ओहिसँ बेसी मेहनत वाला छियै ई। अना के देना छै, चना के देना छै, चना के पिटना छै, चूड़ा भए गेलै। अरे तोरी में ई पीटे ने, चना के दाबै छै तब बैलेंस मिलै छै। कथी छियै हमरो के जानवर के हमरा पिटबै? चोट पहुँचै छै तऽ नहि बाटतै। एकरा गाम घर में बड़ कोइ टाट बनेने छै नहि कि बने ने है तब आयल है एते हमरा टेटायल गाममे बोलैया। सब मकामे दै छै, ई टाट पर के नहि जानने रहियै। टाट पर ई अपन मिथिलांचल का शुभ मानल जाइ छै से टाट छै ई। बुझलियै? हेले बौआ, ओ छोड़ ने ओकर बात में जाइत कला रहि गेलै पैसा के सवाल। एकेटा पैसा पूरा लऽ लेब गैन के नीक से। एकेटा एक्टिंग में भट्ट देबर। ऐ, हम जाइ छियै बुलिया आर लग, बुलिया ने आर लग दिमाग नहि करता और से गाछ रात हमरा जाइ छियै, यदि नहि नीक हैत तऽ साँझ के माल पैसो नहि मांगी। ले ले। पैसा। जाओ जाओ जाओ। ले जाओ, देख हम लेबै। जाइ छी। हेतै, जाओ। हे, ओकरा बातमे नहि पड़ना, जते ई बजै छौ तऽ ताहिमे एकदम सोच। ककरो से काम करा लै छी, ककरो दए दै छी। है, से तोहर नेचर खराब भेल दै छौ रे। कथी दै छौ? ढौआ ढौआ तोरा मन की छौ? हम कहली दोसरे बात। दोसरे फेर ले ले। आ ने सुन ना, भूखो आब लागि गेल की। चल, एगो गिरहत आरो कहना रहे। हम जे छियौ बातोचीत करि लेबऽ आ तोरा लए कनि नाश्तो पानी जे छै चौक पर से ने ने एबो। अच्छा, ठीक छै, जो। अच्छा, मूड फ्रेशो लेबही? नहि, मूड फ्रेश नहि चले, तू पी ले ओनहर आ तकर बाद नाश्ता लऽ आ के चला आबिहे। थाकल छी तऽ हम कहलियै भए सकैया। नहि, थाकल में जिम सिम कर लै छियै। हेतै हेतै। ले। हे, नीक से करियै की। ले, हम नीक से कर छियै तऽ आब दोसर काम लऽ लिहा तू। बड़ी सोचगर छै गिरहतनी, ताहि दुआरे ले, ले। नीक से करियै।